या एहने सब्जी बने है हैं केहनो लगले खाए में नहीं नहीं दिमाग अहाँ के ना माछ के गुड़िया चाही अहाँ के मुर्गा के लेग पीस चाही ये एगो एगो है ना? तऽ एहनो होय कि आलुओ के तेहन तेहन सब्जी बनबे कि खाइते मन करे बगैर तेले मसाला के बगैर तेले मसाला के आँय? कहियो सोचै छियै जे आब हमरा बियाह शादी भेल घर परिवार नम्हर भेल काल्हि के दिन धिया पुता हेत आँय खर्चा बढ़ल घरमे अहाँ कमेबै नहि तो रार मसोमात माय यऽ कते दिन अहाँके मन मन के चलू खिया के पिया दूध पर जब हमरा होश होते ना दिमाग होते ना तो हम कमेबे करबे अभी खाए के कमी है हाँ लेकिन वैरायटी बनो हम कमाइए चाहे नहीं कमाइए जे तोरा पूर्ति करे को से कह के लेकिन हमरा खिया अयो एको रत्ती लाज शरम नहीं होइए मियाँ असगरे जाइए खेती करै ले आ मियाँ जाइए केकरो भी दोसर बनि करै ले रुपैआ पर आ आ तब बुढ़िया आनि कऽ नून तेल जोड़ै छै घर तो में तोरा तेल मन हम मसाला, जाओ साग हम बन सब्जी। करे जाओ आँय तोरे सन के रहे ना बेटा रे सरधुआ त कहलकै मैं करे कुटन पिसौना बेटा के नाम दुर्गा दत्त बाबू है ना मैं बारह दुआर मोटरी लऽ कऽ छिछिएतौ बाटी लऽ कऽ तऽ इज्जत बढ़तौ लेकिन तो कमाइ लए जेबही तऽ इज्जत घटतौ है ना बड्ड घटे नीक के लोक। बड़ ओ बउआ घर में बैसल रह देखा के इहो हम तऽ प्रवचन दे रंगमसुआ तऽ भर गाँव के दाई बनबे करबै अखनो खेत पर गेल छलियै हुआ जते मसूरी रहलै उखाड़ के धने आधे आधी बोझ उठा के लऽ गेल छी के कतऽ छली जा आँय? हम सारा पर छलियै या मरघटिया पर छनाइयो गड़गड़ बुझली? एक तऽ जो- बनल नहीं नीक हो आ ओहो पर तू हमरा बुझाइ नहीं है कि हम बेटो जन्मै नहीं छी आँय? लोग के बेटा के देखी तोरा से कमे उम्र उम्र के छी दिल्ली बम्बई से कमा के घर भर लेलकै घर बना लेलकै गाड़ी घोड़ा दिस that सब किछु कलकै लेकिन तोरा खाली रुपैया चाही हैं? रुपैया बियाह कहले तऽ बियाहो कऽ देलियै रे बहु सन के बहु कऽ देलियै जे जब बेटे आ नहि कमेबे रहतै। नहि करबै तऽ आइ तऽ इहो भेटै छौ नहि कमेबही तऽ ओहो छिना आश्चर्य है ऊपर से एते नीक सब्जी के एहने बनै छै एहने बनै छै ये लोग के कते के माय है जे कहे हमरा हम बेटा कहै के छियै एक एतना बोतल ये पानी लऽ के तू एबे खेत में रे सारा हम खेत में गेली आ तू एम्हर खा खाइ छै खेबे आब फेर जेबे तसबाही करबे एम्हर ओम्हर लाज नहि होइ छौ तोरा ये तऽ तू छेबे छी ना आँय? अरे तऽ लाज नहि होइ छौ मौगियो एकटा रहितियो माथ पर चढ़ाबे वाली तऽ एकरो किछो कहितियै से तऽ मौगियो लूरे दै छौ तोरा लूरे सिखबै छौ नहि, नहि, तैयो माथ में नहि घुसै छौ ये एक तऽ वो हमरा खाइत कला में टेंशन दे लगा तहू दे तहू दे हम तऽ हिनकरा कहै छियै जे लेबर मिस्त्री के संग हमरा धरा देथिन जेबे बाल सीमेंट टुकै ले जब एकरा मैये बहू के कमेला से पेट निकल भरता ना। इज्जत बढ़ता टंगरी हाथ तोड़ देबो कनी निकल ना रे तऽ नहि कमेबही तऽ जतै नहि कमाएला हम नहि कमाएब कि खेत पथार है ना केन तो चले है ना गुजार के केन तो कर्जा लऽ लऽ के कर्जा लऽ लऽ के आलू आ प्याज कहिया से तकले हम घर में देबो हां तो कर्जा उठा हम जहिया कमेबे तहिया सब ओ बाबा मरिया तऽ बाल भी कही है तो जहिया कमेबी अखन तऽ देख खटले नहि छौ तऽ अग्रिम की कमेबी रे ज्यादा आब हल्ला दो गुल्ला गला नहि करैके सरद हुआ। समय। खिएबी पिएबी तब ना काम करबै आ खेबै हम पीबै की तब ना कहलियै? काम होतै एकरा संगे ज्यादा माथा पागल नहीं करे के छै अब हमरा ला अहाँ कतौ काम ढूंढ हम चलि जेबै नहि तऽ बम्बई दिल्ली कोन हां तो से से होतै तो कर काम कर तोरा पेट पेट में आग लहिया ना लगतौ खाय ला नहीं देबू जब तोरा से सूखे ना तो हम तो कहै छी दोसर बियाहो कऽ ले हाँ, मुंह में हाथ के चल जो हां तब कर ये खाए तो करा में तो मन नीक बात बोल इहे दिन आब एकरा देखै ला हाँ पड़ल छै। इहे तोरे दिन एहन एहन मर्दबा के मोच पर मूत के मौगी चलि जाइ छै दोसर कर। मर्दबा कऽ ले कतबो तऽ लोक कहै छै देनाइ मौगी नहि छौ। उड़री रहै ढंगरी रहै छिनरी रहै नहि रहै जब मर्दबे के कमजोरी से मौगी करै छै बुझले कर। खो। कर जेतै। खाना निकालू हम जाउ फेर खेत में सब तऽ उठा के सब गेहूं के चढ़ि गेल बकरी सब बाप रे बाप मिलै छै बोरा बकरी वाला सब जे है ने बुझे कि हमरा बापे के राज है छोड़ दे खेत में बाप के राजिया हमरा बाप बकरी वाला सबके बाप के राज है छोड़ दे खेत में मौसरी में गहूम में सब जे चढ़े छलै भगलियै हन डंडा 6 गो बकरी छलै 6 गो बकरी छलै एगो चीज कह तऽ बकरी जे जजात चरै छनि तऽ बड्ड दया लागै छनि आ हमर पाइ जे लेलखिन से कहिया देथिन हमरो तऽ पाइ रहै ने तऽ हमरा दया नहि छै पचा लेली हम ऐसा नहीं तऽ पचा लेतै तऽ नीक लगतै नहि, नहि, पचा लेतै, हम टोकबे नहि करितियै हम। कहथिन जे आँय? हम नहि देब तहन हम भोला बाबा पर चढ़ा देती नहि देब किया नहि देब हम कहतियै हे सूर्य देव अहाँ जानू हँ तऽ सूर्यदेव के अहाँ जानू हम दू ओहन बेईमान लोटा नहि जल छियै चढ़ एक एक अहाँ लोटा नहि नहि साथी छियै दू हम बेर जल हुनका हम दऽ जल ढारबै हम बेईमान रहबै तब ने अहाँ जल ढारबै कहिया देथिन आँय? कते दिन भेलै पैसा के मुँह से बात फेर कते दिन पैसा बस गहूम आर कटे है बेचबै देबै अच्छा आ गहूम नहि कटतै तऽ फेर अगलो साल इएह कहलखिन जे गहूम कटतै तखन पैसा देबै गिरहत एमरियो आदमी दाइ इएह देखो कहि रहल बड छथिन, तऽ बजली कहिया हन हमरा पैसा बाजे लगै छै देथिन? बड से रहक एते लोक बजले हन आँय? कहिए रहल छै भटर भटर हमरो बजे दिअ ने अच्छा मतलब अच्छा। हिनका हम बाजऽ दिअ नहि आँय? उल्टा ई पाइ लेलखिन उल्टा पाइ दिमाग लेने से छियै बजथिन, तऽ नहि? गहूम पकै वाला है कटतै तकर बाद होतै बेचबै तऽ देबै अहाँके पचेने तऽ नहि जाइ छै अहाँके ऐसा नहीं तऽ पचा लेतथि तऽ नहि कहतै कहथुन ने एक बेर जे नहि देबै हम भोला बाबाके जल चढ़ा देबै तैयो भोला के जल किया चढ़ा हँ, देबै तऽ चढ़ा नहि देबै हम बेईमान छी बेईमाने बेईमान छी हट लब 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 खनियो मुंह फाड़ देबो तोरा छोड़ देबो तोरा छोड़ देबो मुंह में लाठी धऽ देबो खनियो सीधा के धसार देबो खनियो से कह दै छी लादो न केहन बात तोरा है लाज होइ छौ जल विचार ढारबो होइ छौ तू पति हां जल ढारबो तू हम डरबा हम बेईमान हम बेईमान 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 निर्लज पति पति अपने आई अपन जब कहि रहल छै तोरो खनी हम नहीं कुछ लेडीज होते लग हम बर्दाश्त कर छियो नहीं तऽ खनी हम हां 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 छोड़ा देबो छोड़ा अखन नहीं कुछ मने पड़े धीरे धीरे लब लब कर है गर्मी झाड़बे रे गर्मी झाड़बे पर हम बाबा पर चढ़ा देबे हम बेईमान छियै तू नहीं छ बेईमान तू रखते जे लब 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 केना खसुआ सरद हुआ कहाँ कर गाय दल तखन कहाँ कर त लकवा वाला मरे वाला कुश्ती वाला मरकी बा कहाँ कर गाड़ी पर बड़े सरद हुआ भाषण करे तू के गाली खसुआ कहाँ कर चल लेबे उताने खुरी चल नहीं नहीं तू जिंदे रह तू के मरबा तू जिंदे रह अमर भऽ गेल कौआ के अथी पीना कहाँ के तर हां कौआ अमर पीने कौआ अमर पीने ई ने मर आइ आइ साँझ में दे नहीं त त यहाँ डंडा छीन के तोरो छोड़ देबो तू जे किया बदला हन बा से कह दै छियौ जे बहरमा बचा हेबे किया बदला किया बदला बचबै किया बदला बचबै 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 बड़की हे हे बूढ़ा के कान में माइये धस देबो अखने सरद हुआ कहाँ के सीधा धस देबो अखने टटी बा कहाँ के तोरा छोड़ खसुआ सरद हुआ मचरुआ कहाँ के रहता टूटले ना डंडा टूटले हां तोड़ डंडा देबै टूटले डंडा के तोड़ देबै सीधा छोड़ू कतौ। हां छोड़ ने देबै हां छोड़ दै छियै आ आ बड़की बा कहाँ के रहता सरद हुआ मजा पहिले आ आ लखवा वाला या हो गेलै बाप रे खेतियो में लेट हो गेलै जायमे हाँ ने भेटा गेलै बौआ की हाल की भेल हँ ठीके छै तऽ अपन सुनाबऽ ने ठीक है रे सुनै छलियो हँ टेंशन केना कहियो हाँ है कथी के टेंशन अरे हवा तोर बाबू जमीन खरीदे उर्दे के काम करे हो ना बेचबाबै हो खरीदे हो हाँ तऽ पूरा गाँव में मालूम है कि हमरा बाप अथी के जमीन खरीदे है बेचे है हाँ। तऽ तोरा मालूमे ने ने मालूम है लेकिन एहि दुआरे कहै छियो कि हमरा कुछ जे है ना 2-3 कट्ठा जमीन बेचबाक है जमीन का हाँ। बेचे के हाँ। है तोरा कथी दिक्कत हो गेलो रे दिक्कत तऽ ततेक है कि हमर माय आ हमर बहुत अब जी हमरा जिए नहि दे वएह दुआरे चाह आ मायके नहि पता चलैके चाही से अखनो हम कहि दै छियो ओ तऽ तोर माय तऽ कते दिन से पहिले काम करेला तऽ कामे नहि करै छौ आ जमीन बेचे में आगे रह छै ने हाँ तऽ बड़ा दिक्कत भऽ गेलै ओहि दुआरे सोचै छै जमीन बेच दिए आ तब चलेबै आ तब हम काम करबै ना तऽ ओहन जमीन कए गो खरीद लेबै माने जमीन बेच के माने कि खैबू खैबू ना हाँ खेनाइए पिनाइए कुछ घरो तोरो तोरा जैसा ना बेशरम ना कहीं नहीं है बाप जमीन माने कि कमा कमा के जमीन और एक बात बता बेशरम के कौन बात है हैं शरम के बात नहीं शरम मर जा डूब के ए जमीन डूब बाप के माय मर के जा। जमीन अपन कमाए के ए, तऽ बेचा जमीन ना। हमर बाप खरीदने है बाप बाप वाला है दादा वाला है तऽ बेचब नहि तऽ की आ हम कम खरीदबै ना तऽ हमर बेटा पोता देखतै बापो जिंदगी में ना कहियो खरीद पेबा ए अभी के जमीन ज्यादा एते तू महंगा हो गेलै ना। भविष्यवाणी करे वाला भऽ गेलियै हैं एक दिन काम दे छो तऽ काम नहीं कर छ जमीने खरीदे काम तऽ हम अखन नहि करबो अभी फर्स्ट क्लास हमर जीवन जा रहल है कोरिया बैल छ तऽ कहाँ से काम चोर आदमी के छ कहलकै तऽ कोरिया रे? के हम कहलकै कहै कोरिया छी, रे? काम चोर आदमी छ ए काम मारबै देलियौ फाड़ तऽ तऽ पहाड़ टूट जेतै ए। कोरिया रे हाँ तऽ लड़िए में रहबा झगड़े लगावे में आगे रहबा काम में नहीं काम में सकबा नहीं हमरा ओते बहस नहि चाहे तू अपना बाबू के कहि के ई हमरा बात करवा दे बुझली हाँ तऽ ठीक है जइया हाँ हमरा बाप ला ना जाए तब अपन बेचिया हमरा ला नहीं चले वाला तोरा काम बाप के चोर हम सब डायरेक्ट आदमी कहबो तऽ कहीं। हल्ले कर। जा छो तोरा माय के कहला ए कि माय जब के बेटा तऽ बवाल हो जेतौ जे ने से हो जेतौ कथी कहबो ने आँय गलती करबो तऽ कहबो ने जमीन बेचे कमाए में कोहरी बेला जमीन बाप माय के अरे हम बेचे कमाए चाहे नहीं कमाए से तोरा कौन मतलब हो हैं मतलब है मतलब है जा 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 मुँहे नहीं लगाबो कल के लगै छै ठीक करबऽ पड़तै जेना पानिए नहि दैत रहै छै जे पानिए नहि दैत रहै छै प्यास लागैत छै एते जे देखियौ। रौदा लगै छै पानि लऽ कऽ खा कऽ उठलियै हन बैठ दीदी नहि ये प्यास नहि लगै छै आब रौदा करगर उगऽ लगलै ने हँ धूप करगर होइ छै हँ कल हमर देखियौ ने खराब भऽ गेलै हँ हँ छोड़ि छोड़ि दै छै इएह लिए पानि पियै लए कहियौ ने केना केना अङ्गना एनाइ भेलै अहाँ तऽ नहि आबै केना छै हमरा केना अङ्गना एतै की कहू बुझलियै ने ई बोरा बदल खसुआ बुढ़वा जे यऽ से पैसा लऽ लेने है मरकीबा आ जाइ छलहुँ खेत अङ्गनामे जाइ छियै तऽ भागि जाइ छै अङ्गनासँ देखत तऽ मुँह छुपा कऽ भागि जायत बुझलियै सामना सामनी पड़ि कते गेलै लेने हन। छनि से? 10,000 रुपैआ लेने यऽ बाप रे बाप बुझलियै आ की कहू आ से ई- आ दैया से ई बजर खसुआ हमरा साथे ओ डंटा बेत लऽ कऽ तऽ चलल हो चटी बा कऽ थोहे थोहे चले हे से बेत लऽ कऽ जाइ छलै हन से ओहि लए झगड़ा लड़ाइ करऽ लगलै हन हमरा कहै छलै मुँह थुरि यै देबो पकड़ि कऽ दीदी। कहलियै हन जे अगर नहि देबै पाइ तऽ कहू जे हम भोला बाबाके ब्रह्म बाबाके चढ़ा देबै। देबै संतोष बान्हि लेब। हैं संतोष। तू ऐसा जे राजा भऽ जेबै एहि पाइ लऽ कऽ तऽ राजा भऽ जाइ छै। आइये सिया के पसेना के कमायल यऽ 10,000 रुपया, मान लो चल सुधि नहि देतै, मुड़ि जे छै से देतै कि नहि देतै? समाज में लोक छै कि नहि छै? कहाँ नहि देतै, समाज में घरसँ लोक छै कनिया? सामान उठा कऽ समाजक लोक रहितै तऽ आइ 2 साल भऽ गेलै पाइ के ई स्थिति उमारि करतै हमरा संगे से पहिले की कहू जाना गेलियै कोन आँय? जमाना आबि गेलै। लोक के लोक आब इएह खातिर नहि दै छै पाइ पैसा। एक तऽ बेगरता पर लोक के चला दै छै आ दोसर नंबर बहु पता सबके पोती सबके लेल भऽ जायत तऽ मांगे लए जइयौ तऽ लोक लऽ वएह ने एहि लए से बेटा बेइज्जती बेइज्जती करैया जे तू किया लऽ कऽ देलही, मरल पड़ल रहतै गाममे केओ तऽ तू दागा कपड़ा लए नहि ककरो पैसा लऽ कऽ दही, तोरा रहै छौ तऽ तू दै छी, आगाँ भऽ कऽ छम छम करै छै तऽ दही लऽ कऽ अखन। अरे जेकरा बुझलियै? कमाइ पड़ै छै से तऽ आँय? शासन करबे ने तऽ करत। साइयो बेटा से बात सुनै छी आब हम आ ई सरधुआ हमरा से मारि करैया। हम कनिया कतौ के छी से पहिले कहू ने। नहि, नहि, आ ओकर नहि एना जेबै करबाक हिनका चाही। कहै लए जे हमरा एना एना केलक हे, तऽ ओ हमरे बात कहथिन आ खून खून आमने भऽ जेतै, एहिठिन खूनक धार बहि जेतै। केहन नहि नहि बदमाश। समझा बुझा कऽ लऽ आँय? लेब पैसा, चाहे दूगो लोक के केकरो कहबै, कहतै नीक नीक लोक सब कहतै ने वएह ने दै के हैत। औरत के तऽ सबटा सोचऽ पड़ै छै कि ने जे हमर घर केना बसै, हम अपन घर अपने उजाड़ि लिअ। सारा समाज के लऽ कऽ चलऽ पड़ै छै। लोक आक्रोश मे आबि कऽ किछो कऽ लै छै, वएह लेकिन ने सबके देखऽ अखन जेतै हुनके खून कऽ देतै, इएह खून कऽ देतै तऽ कथी लऽ कऽ रहबै से कहू पहिले। पाइए काम देतै? 10,000 रुपैआ लऽ कऽ की करब हम? हैं जिनगी अनमोल छै। हमरा सए बेटाके जिनगी रहतै ने आ भगवान जे देखथिन जे हमर उपाय राखि लेलकै तऽ की कहै छै हमरा जरूर हमरा अपने एहिसँ देखै हमरा छियै। 50,000 हेतै, ओ सरधुआके एहने जीवन रहि जेतै। हमर तऽ अपने दिन या जरल छै। बुझलियै की एगो भेल हमर अहाँके? निकम्मा से देखै छियै बैठल रहै छै घरमे। सरधुआ के कहै छियै यौ जाउ बाहर परदेश कमाउ गो। लोक सबके देखै छियै सुद ब्याज पर दीदी पैसा लगबै, सेहनता लगैया जे शेर से के डूबे के। तऽ आइ हमर घरवाला बाहर परदेश रहिता, दू साउस पुतोह छी, साउस खेती करैया, खाय पियै लए अन्न उपजाइए लै छै, से जे कमा कमा दितै तऽ चाहे हम अपने चाहे हमर साउस हाँ। लगानी भिरानी लगैतियै आ एकचारी के हटा कऽ छत के घर बना लितियै। जा बाल बच्चा होइते होइते ता तऽ बुझियौ सब चीजसँ निमहि जैतै, सब चीज भऽ जेतै। हुनका कमेने तखन से पहाड़ टूटतै से कहाँ कहू पहिले। आँय खाय लए आबै छै बहु पोता खा लै छै आ बजै छै तऽ हमरा मार मार कऽ दौड़ै छै। मायके मुँह लागल उठै छै आ ढिट्ठे खा लै छै थरिया भरि आ फेर निकलि जाइ छै तास भौजी। पहिले देखियौ पहिले काम करै छलखिन, एहन नहि छलै जे ओ निकम्मा छलखिन। पढ़ल लिखल लोक छथिन, कतहु जेथिन तऽ कम्प्यूटरेवला जॉब हुनका मिलतै, कलमेवला जॉब हुनका मिलतै, लेकिन जेथिन तब ने घरमे कोइ देतै से की पहिले जाने कहू। गेलियै ये कोन आँय? धोछिया सब ओकरा निहुँचि कऽ धऽ देलकै कि कऽ देलकै कि माटि हरि लेलकै, किछु समझे नहि अबैया जे कोन हम ओझा गुनी लग लऽ जाइए कि डॉक्टर वैद्य लग लऽ जाइए जे कमाइ ले जीत। ये कनिया डॉक्टर वैद्य लग हम अहाँ कतऽ लऽ गरीब आदमी जेबै? नहि कमेबै तऽ कतऽसँ खेबै ये? वएह ने देखियौ आदमीके मोनके बदमाशियो होइ छै, बुझलियै जे की कहै छै हम नहि कमायब, हम अहिना रहब। आ ई अहाँके मोनमे यए तऽ कनि देखैयो सुनाइयो दियौ से कहू जे किया तऽ लोकके पोसनाहरे भल होइ छै की छै देखनाहरे जर होइ छै, कमाइ खिचाइ छथिन तऽ तऽ समझा बुझा देथिन। तऽ इहे ठीक छै, हम तऽ समझाइए बुझाइए देबै। हमरा देखलहुँ हन हमर बात जँ मानथिन तऽ भगवान करै जे चलू ने तऽ अन्दरमे कनि खा पियर लेब। नहि खायब नहि पियब, जाइ छी अहाँ जाइ छलहुँ हन, मन जरल छलै तऽ कहलियै कनि कनियाँसँ जाकऽ भेँट कऽ लै छियै, बुझलियै? तरकारी छै आँय? बनबै लए, हमर सास एथिन। ठीक छै तऽ जाउ बना लिअ। अथी पैंचा उठा कमाइ कऽ मे लेने होइ हमरा तऽ बुझलो नहि छै की कहै छी। आँय? लाली काकी ये की कहै अहाँके जाइ छलहुँ खोज लेल हमरा? दूर, हम तऽ अपने व्याकुल भेल छी। हे तऽ रे आरो- गाँव वाली से कहिया ने कहिया 1500 रुपैआ सारा दुआ दोगला हमर बेटा न लेने छै से तगदा करै छी। आइ जे कहब ने तऽ आरो दाँते मुड़ी काटब। की भेलै? अरे कलुआ भैया नहीं है अहाँके बेटा? हाँ। हमरा कहे कि पप्पा कहाँ जमीन बेचत। हमर बेटा? हाँ। जमीन बेचतै? हाँ, तऽ वएह तऽ कहले कि काम काम दे धरा देलू तऽ कामे नहि करै छै, काम घर में बैठ के खाइ। काम केना करतै? ओकरा जे जुआनी अङार अङार के खसै छै, पेट में कछेबी भेल छै तऽ पंदू। जमीन बेचे तऽ आदमी आँय? बिजनेस न करे। कहे कि जमीन बेच के खैबै पीबै, बाद में जहिया कमेबै तब जमीन खरीद लेबै ओहिसे। रे बबुआ रे, ऐसे अच्छा हमरा के कोख से जन्मले नहीं रहती तऽ नीक छलै। ई सारा दुआ हमरा पेरना पेर के तऽ धऽ हमर बाप देले। तऽ जमीन के बुझली? खरीदे बेचबाबे है ना, तऽ ओहि लेल हमर बाप के खोजे है, एहि लेल हम कहले कि जाइ छियौ तोहर माय के कहै लेल चोरा के बेचबो जमीन, एहन कहूँ होय? भने रे बौआ हमरा कहि देले हँ। हाँ, तऽ जाके बेटा अच्छा के जे अथी हम जब तक समझा, हम नहीं चाहबै तब तक समझाइयो। जमीन थोड़ी बिका जेतै। आ कहि देलियै तऽ आरो हम चाह के नहि रहबै। देखियौ कक्का कते मेहनत से सोहे जमीन कही। खरीदलका। वएह ने दू काट काट के तब जमीन बचा के रखने छी, ओकरे आ लए ने रखने छी। अब भैया कमाई कैला ना है जहिया से जाने देखे गेली छी रे बौआ, ओकरा कोन मत घुमा देल छै, की कर एकटा कहबै की जे मौगी होइ छै माथ पर बैसाबऽ वाली, सेहो नहि छै। आ जहिया हे? से शादी के बाद है तऽ ई नहीं कमाई। ना रे बौआ, हे पुतोह तऽ हमरा पुतोहे जकाँ भेटल छै। ओ कहै छै कमाइ खोटाइ लए, बुझली? भैया के एकरे देखल- मत हाँ। मारल छी रे। कि कोई चक्कर उक्कर तऽ नहीं है कि कहीं कोई खिया पिया से दे। नहीं छी से तऽ खा के घरो में पड़ल रहै छै सरधुआ। देखे छियै दिन भर खाली घूमे फिरे जुआ मानी जहाँ खेले वहाँ पे बैठल रहे आ जमीन बेचे के केना के देलकै अभी एकरा? जमीन बेचऽ पर लागल कहे कि बैठ बैठ के खैबे जइया कमेबे तऽ अपने 3 कट्ठा ठीके 4 छी। कट्ठा। जो ठीक है काकी हम जाइ छी। कहि देले हन नीक कैले हाँ, हन तो। ठीक है। देखै छी। उखड़नी में लागल है। बौआ कालू। हाँ काका। अरे काम छलै हमरा। की? तू तऽ काम करी तू अपने रहै छी। घर के काज छलै हमरा। कह देबही जेबही मसरू खा रे। ए तोरा हम मसुरी उखाड़े वाला नजर आबै छियै? आँय? हम तऽ बुझै छली तू तऽ अपने छी हीरो। हीरो नहि रहू तोहर आँय? कहै के मतलब की है? आँय? हम तऽ बुझै छली तू नहि करबही लेकिन हम जाइ छली जने खोजै लए तऽ मिल खोजऽ गेली। लए हम तू तऽ निकम्मा छी बैठल रहै छी। ए निकम्मा कहला तऽ जेने से हो जेतौ बुझला कि नहि? शरम नहि आँय? शरम उरम नहि कोनो। और नहि कमेतै तऽ लोक निकम्मा भऽ गेलै। निकम्मा नहि आँय? भेलै हैं? पढ़ि लिख के बीएड कऽ के बैठ के जे से झालि बजबै छी। ए आँय? तऽ हँ तऽ नौकरिये के इंतजार कऽ रहल छी जे नौकरी इंतजार चाकरी करते करते तऽ आबै जे समये पार तोरा भऽ जेतौ। तोरा लगे है कि समय हैं? पार होई देबै समय हम? पार नहि होतौ। आँय? हैं? उम्रो देखै छी कते भऽ रहल से। हँ तऽ होइत हैं? उमर बियाह शादी भऽ गेलो बाल बच्चा होय वाला हो आब जे है से की कह बता। तऽ ओकर जिम्मा तू ही गछने छहक? ओकर जिम्मा तू ही लेने अरे छह कि हमरा जिम्मा बाल हम बच्चा नहि के छियै की हेतै? गछने हाँ। आ तू जेना करै छी आ माय परेशान भऽ रहल हरदम माय जे जाय दर दर के ठोकर खाय जे ओकरा से कर्जा ले हँ तऽ हम मायो के टेंशन दूर करे वाला छै। जमीन घसका रहल छियै बुझलक? आ जमीने तऽ नहि तऽ 1 रुपैआ देबै तऽ हमर मतलब- मायो शांत भऽ जेतै। ओ जमीन बेच के तू तब चिंता दूर करबी हाँ। टेंशन दूर करबी। हाँ आ तकर बाद फेर जमीन आबि जेतै। भगवान चाहते तऽ नौकरी भऽ गेलै चाहे कोनो काम बढ़िआँ भेट गेलै तऽ जमीन हे, कट्ठा कट्ठा मरि जो। ए एहिमे डूबे के वाला कोन बात है? एहिमे डूबे जमीन वाला कोन बात? बेचे में तऽ बेच लेबही हाँ। खरीदनाइ तऽ बड़ा मुश्किल है बाबू। लगे हाँ तऽ लगे लगे हाँ नहि की? हो देखिए सब खरीद पैसा के। के कमा ले जब पैसा आबि जेतै कतऽ ना तऽ बरसे ढेर है ए तोला पाइ बरसे हमरा साइड में तोला बरसे है पैसा कतौ। ओ मेहनत करबै मेहनत कोन मेहनत करबी कोदारि पारबी? लगे छ कोदारि हैं? पारे वाला हम हैं? कोदारि पारे वाला की कऽ लगै लेली तू? छियै? कथी उखाड़ि लेली तू एते दिन में? कथी उखाड़ि पढ़ि लिख के की कऽ लेली रे? हाँ हाँ उखाड़े वाला दिन एते ना तऽ उखाड़ि के गाड़ियो सकै छियै बुझला कि नहि? ओ, तोरा पर तऽ कुछ नहि होय वाला हो कुछ बुझलही? नहीं होय वाला। कह ना कुछ कोनो नहि। बहन्ने हमरा टोके के छला बेइज्जती करे के छला से कह ना। तो तऽ काम तो हम की बेइज्जत और लोग बेइज्जत करतो तोरा। ए ककरो हैं? खाय ले गेलियै हन कहियो घर एना अगना के खाय ले? झाड़ै छी बाल के झाड़ै छी एना के लै छी डेली कपड़ा बदलते से भऽ जेतौ। तऽ तोरे कमाइ हैं? पर झाड़ै छियै? हैं? तू ही दै छ हमरा रुपैआ? हम नहि जो कहै छी जमीन बेचब तऽ कोठिया हम बेल के फुफकार जे रहै हाँ से तऽ हमर बेचब जे। बाप दादा तऽ अरेज के गेल है तऽ हम बेचबै तऽ तोरा की जाय? की जाय? आँय? मैं परेशान रहबा तू जैसे की जाय? ए परेशान लाज तो उज- बुढ़िया ओनाहिते सब जगह जे मामा के खिस्सा पसारे बुझलक ना ओहन कोनो निकम्मा बात नहीं। कहीं के निकम्मा कहीं ए, के। जा, जा, जा। जा जा कथी सुधर जो। बाप दादी जमीन धर तमीन- इज्जत करे छियै नहीं तऽ ए, जाने इज्जत तऽ की इएह कऽ मे लेबही? कोई हमरा दोसर की कोई कऽ कहने लेबही तू रे? की कऽ लेबही रे? की कथी कऽ कऽ लेबही बोल ना पहिले तू। झगड़ा करे के मन हैं? है? तोरा झगड़ा करे के मन लेबही तू हमरा से हैं बोल ना। झगड़ा करे के मन है तोरा? हमरा झगड़ा कला करब तोरा सामने कोनो हम सिंह फूटल है। ओ बहसे के ना तोरा हैं? जोरे बेकार है बुझला कि जो नहीं? सुधर जो नहीं तो बस पछतेबे। आइ बजर खसुआ के बतबै छी। रे छाड़ा निकल। की भेल? की भेल? आब ई छप्पर उजार के राख दो आब छौड़ा बेचतै आ ओही से सीधा बारी अतो आ खैहा भर ढीर। जा जमीन बेचै छै से? बाप रे बाप रे दाई भाई कल के छौड़ा सब असी हमरा एहन एहन समाज कहैया। की भेलै माय? ओ कहबै ने। फुचका छौड़ा हमरा कहै छै हमरा पापा के खोजै अहाँ के बेटा। हमरे की भेलै तऽ कहै छै जमीन पर पाइ मंगै छै कि दीदी कहै छै जमीन लिख देबो। जमीन लिख देतै? मन होइया मरि जैती सनी किया जन्मेली एहन बेटा के से की जाने आ गेलियै रे आबऽ दाई। आ आबऽ दियौ एकरा घर में आइयो है रहतै कि हम ही रहबै बुझलियै? सब हमरा कहै छै अहाँ कि टेंशन माथ पर नहि लिअ बैसेने छी माय। माथ पर बेटा के बैसेने छी। हमरा कहैया कि उ बोरा आँय की कहै छै मौगी अथी फेर पुतोह हल्ला कनी खाय ले लाउ तऽ पुतोह है। खाय ले कनी लाउ। यौ अहाँ चाहै की छै से कहू। आ की कथी भऽ गेलै? आ कथी भऽ गेलै सरधुआ? तो मनसा घर में खाली भरि ढेर खाइ छी आ भरि गाँव जे छिछियाइ छी बुढ़िया जब मरे पर तुलल छौ घर से भागे पर तुलल छौ तऽ तोरा नीक लगै छौ? कथी बोले रोज अम्मा माय के खिस्सा तोहर पसारि दै छी। खेत बेचै के तू नाम किया लेली? खेत बेचै के तू नाम किया लेली रे के सरधुआ कहलकै? रे? के कहलकै ई बात? के एते कहलकै? दुख काट के हम आ तोहर बाप हमरा अरजने छी। यही तऽ वएह आ ओकरा दुख बचा के रखने छी। वएह दुख टेंशन करे दुआरे तऽ सोचलियै कि 2 कट्ठा बेच देबै पैसा होतै जब कमेबै तऽ सब खरीद हे सारा जे अपन हे पेट नहि जावला, भर हे सकै छै, ओ मरकी अरज वाला। हाथ नहि चला। दू धुर हाथ न झाड़ू सब झाड़ि देबो भूल जेबो जे तू सेची बदर परुआ तेने रे कमाई ये ले हम कोठिया अब छुने तोरे छौ। के भलाई आँय? चाहेला दू चले, कट्ठा तोरे आर सब- जब ही से नहीं हो छौ तोरा आ बेचै ले हो छौ कमा के धैने छी। अरेज लेबै। कमा के धैने छी रे सरधुआ। अरेज लेबै कोई कमेबै बात तऽ पहिने पेट अरजान। भर कोई ले बात नहीं। पहिने पेट भर ले पेट भर के लोग के 2 गो ई रुपया वाला रहथिन नहीं। तो अपना आप के धनिक समझै कोई आगि लगा खेत देबा। अरजनाइ इतना सहज बात दिमाग नहीं। ठंडा कऽ के सोचही ना कि हम सही सोचलियै कि तोहे गलत। सब रह हम घर छोड़ के जाइ छी। कथी ले घर छोड़ के जेबै? लाओ हम जाइ छी। हमहूँ चलब। रे बौआ आ, रे बा। नैहरा में 4 टा भाई छी। रे दुनू चार मिल चार दिन खावे ला दिन चलि चार जातौ। लिया कथी तू बेच ले घर घरारी जते छौ जाल जमीन सब तू बेच ले आ ठूस पेट में घा कर कुछ नहीं कर हम दुनू सास पुतो जहां मन अरे हेतै लाज कमा नहीं के होते खेबै ना। सुंदर पढ़ल लिखल कन्या भेटल नहीं, नहीं बेचबै। समझदार, अक्षर के बेच ही समय पर भागि गेल, चल, नहीं बेचबै। अखन के समय नहीं में बेचबै रह रह। कथी? हाँ? नहीं तो तू बेचबै। कमाय ले जेबही कमाय ले जेबही से कह तऽ आब की करबै आब जब कथी बेचबो नहि करबै तऽ आब नहि पैसा कौड़ी होतै तऽ कमाही पड़तै जेबै कमाइ लए लोक के कम से कम बेटा के देखौसियो करू ने आँय? जे केना माय बाप के घर में बैठेने रहै छै बेटा 12 भुवन से कमा क आ सब रंग के हाँ, सुख तऽ बाप आब के दै छै आ माय बाप के दै जब छै। हमरा बापे नहि है अहाँके भाइये नहि है राम तऽ आब हम नहि भगवान के कमेबै तऽ के माय बाप कमेतै आँय? कमेबै हम टेंशन नहि ले हम सोचल कुछ दिन ऐश कऽ लै छी तब कमायब आब जब तू आर एहन अरे तऽ प्रेशर ऐश दैये करऽ देलही लेल तू जमीन बेचबही तोरा अर्जल पार लगतौ तोरा लगे हो कि नहि अरज लेबै लेकिन आब उ बाते खत्म कर अरज के ओहो आब ऐश- देखेबू ओहो ऐश हमर करैके बाप समय दादा होइ 10 कट्ठा खरीदलक है ना ना? 1 बीघा खरीद के देखेबू ओहो ऐश करे के समय होइ छै जब बाप रहता जिंदा बाप कमैता रहता अहाँ ऐश करती रहे जब मैं रण मसोमात भऽ कऽ दुनिया ढूढ़ैया आँय? आ अहाँ ऐश करै छी नीक लगैया नहि नीक लगै चल चल हम कमाय ला जाइ छी काल्हि परसों हम निकलै छी पता करै छियै निकलै छी चल खाय ला चल सुन ना हम किछु पाइके व्यवस्था करै छियौ तोरा भाड़ा तारा ला तैयारी कर।